दैया भोरे भोरे सुति उठि कऽ हम करै छी निपैया। बर्तन माजि देलियै। गे दाइ, गे दाइ, बर्तन माजि के आनि देलौ? हाँ भौजी। राखू दाइ, राखू। आ कहलहुँ के बर्तन माजि के आनि देलियै? हाँ। बाल्टी में हमरा पानि आनि दिअ, हम चूल्हा नहि पहिले झटाक से खाना चढ़ाइए दै आइयो छियै। भौजी। के? छोटकी भौजी सुतले है? धुर जाउ, की कहै छी, राइते से मुँह कान फुलेने हैया। आइयो की भऽ जाइ? पता नहि की फुलनी बेमारी धऽ ले एकरा, राइते से मुँह कान फुलेने है के। कहू तऽ हम तऽ उठाबै ला जे गेलियै तऽ हमरा अते क्वेश्चन दबार ल कान सन के मन तर भऽ गेल। हम कहलियै बा भोर भोर दियौ, अपने उठे के होती तऽ उठते, नहीं उठे के होती तऽ सुतले रहती। सही बात। भौजी कथी ओरिया ओकरा दियौ? टोकू नहि जायब, ओकरा टोकू नहि जायब, कहि देलहुँ हँ, नहि तऽ ओहो के दबारि देत, बुझलियै? होतै। कथी ओरिया देबै? कथी हमरा बाल्टी में पानि आनि दिअ ने, नहाय के होतै, खाना चढ़ा दै छियै। जल्दी सब लऽ के बाबू। दाइ। हाँ बाबू। कहाँ जाइ छ? पानी लाबऽ कनिका भौजी के हाथ बटा दै छियै। आह, बढ़िया करै छ, बढ़िया करै छ। होतै। अरे भौजाई के कनी काम काज में हाथ नहीं बैठा देबहक तऽ की करबहक? हाँ बाबू। हाँ हाँ, काम कर दा, काम कर दा भौजी के। जा कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ हाँ बाबू। कनी हम जा रहल छी। कहाँ? कहलहुँ कनिया, देखबे करै छी झुमरी तलैया दाइ जुआन भेल जाइ है, आँय, ओकरा लेल नहि सोचबै? बियाह शादी नहि करबै ओकरा? बाबूजी बात तऽ सही कहै छथिन। बाल बच्चा कतबो बड़ भऽ जाइ छै ने तऽ माय बाप के नजर में ओ बच्चे रहै छै। पते नहि लगलै दाइ कहिया जवान भऽ गेलै। इएह बात तऽ हमहूँ कहै छलहुँ, हमर बेटी अखन बच्चे यऽ, आँय, लेकिन गाँव घरके लोक सब कहलकै हौ जुआन भेल जाइ छै, ओकर शादी विवाह कहिया करबहक? ताहिके लेल हमरो चिंता रहैया। अच्छा। कहै छी? आ तऽ कुटमैती जाइ छथिन? हाँ, कुटमैतीमे जा रहल छी। लड़का भाँज लागल छनि से? ए लड़का भाँज लागल न चटमलपुर में, बुझि गेलियै? एगो लड़का छै, ओतै जा रहल छी। तऽ बाबूजी जाइ छथिन तऽ चाय पानी बना, चाय पानी पी कऽ जेथिन। हाँ, चाय पानी आब हमरा रास्ते में है। रास्ते में? बुझलौ? हाँ। तऽ अखन तऽ निकल जेथिन? हाँ, सबेर सकाल निकलबै तकर बादे ने हेतै। अखन तऽ निकल जेथिन, बुझ बिना चाय पानी पी ले। चलै छी। पानी लाबि देली भौजी। अच्छा रखू, चलै छथिन। कहलहुँ के अहाँ सब काम काज कर रहल छियै, छोटकी नजर नहि आबि रहल यऽ। बाबूजी। आँय? सुतले छै। सुतले छै? हाँ, हाँ, बाबू। हाय, एते देर तक सुतले रहतै? हाय। आराम से। अरे यहाँ सब खटू आय आय एगो बलराम करतै, घर में रहतै सुतल। बेकार में सुनि तोहरा झगड़ा करते। हाय, सुन के हमरा की कहलक? जा, जा, की जा। कहलक हमरा सुन के? मन तो होइया एखन जे हम की बजै करू छ नहि बाबू? करू। ना समझ- तमसाइ छथिन। ला, नहीं तो झोरा ला। खूब काम करऽ जाइ छथिन, ई तमसा पिता कने दाइ। जाथिन, सुबह सुबह जाथिन। हम ते ने बाजै छी, हम ओन्ने से आबै छी तकर बाद हम देखा दै छी। दाइ झोरा ला तऽ। ला। झोरा ला, ला झोरा। अब बाबूजी कहलन कि हे लड़का जब देखऽ जाइ छथिन ना तऽ नीक से देख विचार कऽ आयो केहन बाबू, छै केकरा खर खर। लड़का देखी छो? ओ दाइ। जाइ ओ नहीं ते मतलब जाइ छथिन बाबू देख। दाइ के समझा। हाँ, समझा, हम चलै छी कनिया। अच्छा, ठीक छै, जा। हाँ। जा। चलै छी। बड़ पूछे छै, आइयो बाबू केकरा जाइ छै लड़का देखे ला? तऽ बड़ हम पूछे की छै। जाने गेल, हम तऽ पानी लाबे गेल छलियै भौजी। ओहो, दाइ अहाँके शायद पता नहि है, अहाँ जवान भऽ गेलियै ओहि ला लड़का देखऽ लगेलखिन। हम शादी उदी नहीं करबे, हम ओही ला रहब। बाप रे भौजी। बा, ए सोनिया के छोड़ के भैया लग में सब दिन रहब अहाँ। दूर जा, दूर जा, लाजी नहीं लगे भौजी। तऽ खाना उना कथी बनबै? खाना उना अच्छा दालि भात तरकारी बना लै छी। क्या दालि भात तरकारी हम बना लै छी फटाक से ना। गे दाइ, गे दाइ, रातिमे जे खाना नहि खैली, भुखले सुति रहली, से भरि राति पेटमे चूहा कूदै छलक हँ, ताहि दुआरे रोटी चोरा के बसिया रोटी खा रहल छी। लेकिन नहि, आब नहि। ई धोची के घर वाला पाइ भेजतै तऽ ई जुगता जुगता के जुगता जुगता के रखतै, आ हमर घर वाला पाइ भेजत तऽ हम घरमे राशन पानी सबटा जोड़ू। आँय, लेकिन आब नहि, आब नहि धोती के छोड़बै। खाय के बाद घर में हम अच्छा से टंटा खड़ा करबै। खाय के बाद, खाना खाय के बाद, आ तब एकरा हम बतेबै कि जुगता जुगता के रुपया रखना के एकरा हम आदत नहीं छोड़ा देलिए ना तो हमरो नाम बम्मा वाली ने, बम्मा वाली ने। आब जाके केना जेना बुझाय कि आब हमरा होश आयल, नहीं तो भरि रात हम भूख से तड़पै छली, तड़पै छलियै। एक बार भी नहीं कोई आयल हमरा पूछ पाछ करे ला, एक बार भी नहीं। एते तोरा छोटकी दियादनी से जलन भऽ गेलौ? आँय, सब दिन कहै छली दीदी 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 दीदी, आ तब हमरा आइ ई दीदी के फायदा उठैलक ह, दीदी के फायदा। हमर पुतहु कहै छलै गाड़ी घोड़ा से चलि जाइ ला। अरे गाड़ी घोड़ा की करी, हमर सबके प्यारे ततेक बढ़िया छै कि गाड़ी घोड़ा के कोनो जरूरत हौ नहि। कक्का, चुनालाल कक्का, कतऽ भाई। भोरे भोरे चलि देलहा? सही में तू एक नंबर के हरा संग छै। की भेला? चतरा पहाड़ जा रहल छलहुँ आ तब बिलाइ जकाँ रास्ता काटि देला तू। बिलाइ जकाँ कहलियै कक्का। की भेलो? भोरे भोरे कतऽ जाइ छै? अरे जाइ छी अपन बचिया के घटकैती में, बुझला कि नहीं? घटकैती में? हाँ। ए तऽ हमरा अपना बेटी कहितऽ खातिर हम लड़- जे से, ए, हमरा कहितऽ हम जे से कोनो लड़का के उठा के आनि दैतियै। कथी छियै, कथी छियै जे तू कोनो लड़का के उठा के आनि देबही? हाँ? रौ लड़का जे देखे जाइ छियै उ बियाह शादी वाला मामला छै। अरे देख सुन के ने हम बियाह शादी अपना बेटी के करब। हैं की छियै मारि दंगा होइ छै छड़ा छपाटी के, जो भाई मारि पीट कऽ ले। एक नहीं कहे के मतलब जे है हमरा कहता तो सिक्सर सटेतिए आ सीधे उठा के आइन के आ सिंदूर दिया देतिए। सिक्सर सटेतिए इहा रह गेला की और की भरि जिंदगी साला कोनो काम धंधा नहीं तोरा मिले हो कनो भाई, हर हमेशा तू कतऽ बैसल रहै छी। ऐ हो काम धंधा कोन कमी है? ऐ हमरा कोनो पैसा घटैया? सबके जे है से पैसा हमरे अकाउंट पर आवे है आ आधारो कार्ड से लोग हमरे लावे है छोड़बै ला। ऐ 150 ककरो से 100 ले ली, ककरो से 50 ले ली, 500 ले ली, भऽ गेल। भरि दिन में जे है से एगो फूल के दाम भऽ जाइ छै। हबे, इएह रहि गेला की और की पिनाइए खेनाइ तोरा जिंदगी काटता नहीं। काका हे की भेलै रे? ए कहलियै हमहूँ चलिया। कथी छियै भोज खाइ लए जाइ छियै जे तोरा संगे लऽ चलियौ? हैं? नहीं सएह कहलियै, अगर कहिता तऽ हमहूँ चलि जैतियै संगे। हैं? चुप। दाइ दाइ चाउर धोके लगाइ दै छी हम, अधन बाजि गेलै। दाइये हम जाइ छी, हम चाउर धोला कनि हाथ घुसका देबै। किए जाउ आबै छी चाउर धोने हम। खाना पीना में लेट भऽ जेतै हमरा। भौजी हाँ हाँ कहली बौआ। दत हाँ कहली दतबे उतबे तऽ कऽ लेलियै, चाय अहीं एहिठिना पीबै। चाय? हाँ। ये बुआ बनुक बा, हम चाय तऽ नहि बनेलियै, कियाकि देखियौ बाबूजी दुआरे चाय बनबै छलियै आ बाबूजी भोरे कुटमैता निकलि गेलखिन। ओ कुटमैता निकलि गेलखिन हाँ ने? कुटमैता में गेलखिन। अच्छा, ताहि दुआरे चाय नहि बनेलियै गया। नहि बनेलियै? अहाँ, अच्छा, खाना पीना डायरेक्ट बना लेलियै। अच्छा कोई बात नहि भौजी, एगो दोसरे बात सुनै छी। दोसरे बात? हाँ। की बात यौ? अहाँके दियादनी नहि यऽ छोटकी बम्मा वाली? हाँ। ओ दियादनी रातिमे हमरा लगे आयल छल। हमर दियादनी अहाँ लग में आयल छल? हाँ, बिखिन बिखिन गारि पढ़ै छल अहाँके बारेमे। गे दया गे दया, हमरा बिखिन बिखिन के गारि दै छलै? हाँ, आ ओकर हम की हार बिगाड़ केलियै से? सएह ने, अतबे नहि अहाँके कहै छल कि हमरे घरवाला के कमाई पर पलै छै। ओ ओकरे घरवाला के कमाई हम सब खाइ छियै? हाँ। आ कि हमर घरवाला कथी करे बाहर जाके बैठल है किया? सएह ओने बुझियौ कमाई ने। हम सब नहि दै छियै। हम तऽ समझेबो केलियै कि ओकर घरवाला कते नीक कमाइ छै आ घर अंगना में कते नीक से रहै छै, सबके रखने यऽ, तऽ कहै छै अहाँ ज्यादा ओकर पक्ष नहि लड़ू। अरे अहीं एहन दियादनी छियै जे ओकरा साथ में छियै, नहि तऽ दोसर रहितै तऽ कहिया ने अलग भऽ गेल रहितै आ झोंटा पकड़ि के बाहर कऽ देने रहितै। एहन एहन बात छै नै? आ बुझब ओकर बात तऽ हम बुझबे नहि केलियै, राइते से हमरा से मुँह कान फुलेने। फुलेने है ने? बजै भूकै नहि, यहाँ टकबो कर तऽ केना ने केना बजै है। आ बुझियौ ने की सुतल है कि अरगज मारि कऽ उठल नहि है, आ भोरे से उठ कऽ हम चूल्हा चौका के लेवा खाना पीना बना रहल छी आ एको बेर नहि उठि कऽ एलै बाहर में कि हाँ दीदी कोन काज एलौ ने कऽ दै छी। आ दुनू ननद भौजाइ हम करि रहल छी, एकोटा काम नहि करल नहि चाहैत केलनि? नहि। कतऽ से करत? सम्मिलित परिवार में रहबै तऽ कतऽ से करत? हैं? हम तऽ कहै छी अलगे चूल्हा चौका फुटा लिअ। अलगे? हाँ। बात तऽ अहाँ सही कहै छियै, सही एकदम सही कहै छियै। हम चाहै छी कि परिवार पूरा सम्मिलित रहत, हमेशा एक जगह रहब, कहियो कुछो नहि होत। लेकिन हमर छोटकी दियादनी के तऽ व्यवहारे अलग छै, कनिको उ साथ में रहै ला नहि चाहै छै, तें दुआरे बुझाइ एना एना करै छै। जे हमरा लग कुछो बजलै ने तब देखबै कनि की करै छियै। अब जे कुछो बजलै तऽ आँय खैर हम जाइ छियै चाउर धोला, हमरा खाना पीना। हाँ, लेकिन हमर बात के ध्यान रखब भौजी, बुझलियै? हाँ, ध्यान जाइ छी दोसरे एहिठिना देखै छियै, चाय ताय पी लै छी।